के सुइया दियला। हाँ। इस सज्जन को क्या दिक्कत है? बोलो सियावर रामचंद्र की जय। Hey, good morning, it's play time. ओ ओ दिभा, ओ हाँ हाँ ओ हमर बेटी बतियाई है, देखियो साइकिल चलबै है। हाँ, जय श्री राम, जय श्री राम। हाँ, नहीं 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 नहीं, क्या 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 नहीं, हमर बेटी के नहीं नहीं, के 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 दिक लागि गेलै। हाँ हाँ हाँ, दिक लागि गेलै। आब चलू, आब हमर बेटी के भूखो लागि गेलै, भोले भोले उठि कऽ। आइ हमर बेटी नींद से सुतलै राति भर। आइ मम्मी के नानी के परेशान नहि केलकै ने बच्ची? हाँ हाँ हाँ, ताहि दुआरे हम बेटी के दूध पिया देबै। हाँ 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 हाँ, दूध पिया देबै है कि नहि? हाँ ओ हाँ आ अरे बाप रे मेरे बेटी। सम्पूर्ण गोटेके प्रणाम नमस्कार। केहन छी अहाँ सब? आशा करै छी कि सब गोरा स्वस्थ छियै, सब गोरा ठीक छियै, नीक छियै। हमहूँ सब बहुत नीक छी, बौओ बहुत नीक है। अहाँ सब गोराके हमर बौआ दीवा बहुत याद करै है। सबके कमेंट हम पढ़ै छी, हमरा बहुत नीक लागैए। बहुत बहुत धन्यवाद, अहाँ सब एते नीक नीक हमर बेटीके आशीर्वाद दै छी, एते कमेंट बढ़िआँ बढ़िआँ करै छी, ओहिके लागि दिलसँ धन्यवाद। आओर अखन हम बेडशीट सब मिला रहल छी, कैलाकि राति भरि गन्दा भऽ जाइत रहै है। बौआ सुतै है, हमसब सुतल रहै छी तऽ दिनमे हम भोरमे ई तकियाके कवर चेंज करै छी, ताहिके बाद बेडशीट सेहो मिलेलियै, अहाँ सबके हम देखा दै छी। आओर बौआ अखन सुतल है, ताहि दुआरे हम एते काम कऽ सकै छी, नहि तऽ काम कतऽसँ करबै हम। आओर ई बेडशीट है हमर, बेडशीट मिला देलियै बौआके लागि स्पेशली, ओतऽ रौदा अबै है ताहि दुआरे। आओर बौआ चलू देखबै छी, बौआ आरामसँ ओतऽ सुतल है, देखियौ मस्त निन्द्रामे बौआ सुतै है तऽ वास्तवमे हमरा बहुत चैन होइ है। अखन हम बाहर बैसल छी बौआके लऽ कऽ। पहिल धूप आयल है भोरे भोरेके, ताहि दुआरे। आओर डॉक्टर कहै है कि पहिल धूप विटामिन डी के काम करे है, तऽ हमहूँ आयल छी सेकल रौदसँ। आओर बेटियोके हम अपन विटामिन डी से सेकाबऽ आयल छी। गाइस देखियौ, आ ई है कि मस्त सुतल, एकरा कोनो मतलब नहि, माने मतलब नहि कुछ। देखियौ गोदीमे बड़ सुतै है, बाप रे बाप, पूरा नींद गोदीमे मारि लै है। लेकिन जब बा अथी बिछौना पर सुतबै छियै, नींद अपनो चौपट आ हमरो सबके चौपट कऽ दै है। गाइस की कहै छी, हमर दीवा बेटी, हमर दीवा बेटी देखियौ। हाँ छै, हाँ छै, हँसते रहै है, काण्ड कऽ लै आ हँसि दै है। हाँ तऽ गाइस बौआ सुतै नहि छलै, ताहि दुआरे हम ओकरा भगवानके गीत सुना कऽ सुताबऽके कोशिश करै छलियै। पावन सीताराम रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। ओ ईश्वर अल्लाह तेरो नाम, सबको सन्मति दे भगवान। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। बोलो सियावर रामचंद्र की जय, पवन पुत्र हनुमान की जय। जय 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 जय, बोलो जय, बोलो जय। थंगावली ए थंगावली कितना बड़ली नाचो रावड़ी पैंग। थंगावली कितना बड़ली इली चाइली थंगावली, ये थंगावली, तुम थंगावली नहीं भूतली लग रही हो, भूतली। कितना बड़ली देखियौ हमर बेटीके फोटो। तुम्हारे को क्या प्रॉब्लम है? इस सज्जन को क्या दिक्कत है जो ये पैर ऐसे करके बैठे पैर हैं? कतऽ तैयारी भऽ के जाइ छी फुलवती? जाइ छियै हँ। बौआ के सुइया दियला। हँ। बड़ टेंशन होइए गाइस, बौआ के सुइया देबै तऽ कते कनतै। ओहनो एक नंबर के कनमी हमर बेटी निप्पी, बड़ कनै है, आ ऊपर से सुइया लगेतै तऽ कते कनतै राति भर, पता नहि आइ सुततै कि नहि सुततै। 5 के सुइया लगाबऽ जाइ छियै जन स्वास्थ्य में, तऽ डर लगे है, लेकिन आब लगाबऽ तऽ पड़तै। नहि लगेबै तऽ फेर ओकरा दिक्कत हेतै बादमे, नहि यौ? हम्म। आ हम अकेले नहि जाइ छी, हमरा साथमे बौआ जाइ है आ बौआ के पप्पा जाइ। बौआ देखियौ, हे हे हे। बौआ जाइ है, बौआ जाइ है, बौआ जाइ। हेलो रो रो दिभा। दीवा जागल है आई सुइया लगावल। अब बौआ के पापा देखियौ, एक नंबर के आलसी, सो आलसी, सो लालची, लुकिंग लाइक अ बफेलो। काम करके थाकल छी। थाकल छी। आइ कते दिन बाद फुर्सत भेलै ने, बुझाय महीनो बाद एकदम तब फुर्सत भेलै। खाए ने किया फुर्सत रहै छै ने। हाँ। चलो आइ अहाँ रेस्ट करू। चलो पहिले बेटी के सुइया दिया के आउ, तब अहाँ रेस्ट करब। ओके? ला। ओके। हाँ तऽ साथी सब, दीभा के सुइया लगा देलियै। भीतर के सीन नहीं लिए सकली। या ये जन स्वास्थ्य है, जनकपुर के जन स्वास्थ्य। दिभा नहि कानल बौआ? कोन लौकी? कहाँ काने, सुति रहल रहै छै। कनका कम तब सुति। ताहि दुआरे हम एकेटा दियाबै, दूटा तीनटा एके बाद भेल तऽ बाप रे, बच्चा सबके बड़ दिक्कत। ला, अपने से चला के जो भागता अब। हाँ? अपने से चला लेबी? ले, बाइक निकाल निकाल। हाँ? चल चलो। चलू साथी सब, बौआके सुइया लगा के चलि एली तऽ हमहूँ एकदम ढुक भऽ गेली, टेंशन फ्री भऽ गेली आओर आनन्दसँ हमहूँ घरमे कनिका देर रेस्ट केली। आब बौआके सुताबऽके कोशिश करै छी। चलू, हमर वीडियो ब्लॉग नीक लागल है तऽ लाइक, शेयर, सब्सक्राइब करब। Thank you so much for watching, bye.